बतेबै की की छै। माँ दुर्गा धाम हैहट देवीके नामसँ ई प्रसिद्ध छै स्थान। हैहट नामके राजाके ई देह छियनि। ई अंकुरी भगवती छथिन। लगभग 500 वर्ष पुरान लोक जन लोकके जहियासँ जानतब भेलै तकर लगभग 500 वर्ष पुरान समय भऽ गेल। आओर ई अंकुरी जगदम्बा स्थान बड़ा उग्र स्थान छथिन। उग्र स्थान मैयाके छनि। धार्मिक लोक जे मनोकामनासँ अबै छथि तिनकर सब चीज पूरा होइ छनि। एहिठाम बड़ा ढङ्गसँ पूजा पाठ हुनकर चलै छनि। भोरमे 3 बजेमे 4 बजेमे श्रृंगार होइ छनि मैयाके। ताहिके बाद आम जनता पूजा करऽ अबै छनि। 12 बजे फेर पटबन्ध भऽ कऽ हुनकर श्रृंगार पूजा अर्चना होइ छनि। सन्ध्या काल फेर 6 साढ़े 6मे श्रृंगार अथी आरती सब होइ छनि मैयाके। रोज कीर्तन भजन रामायण गोष्ठी से चलै छै एहिठमा प्रतिदिन। ओकर लगभग अन्दाज करै छी जे 100 वर्षके लगभग ओहो भऽ गेलै जे प्रतिदिन चालू रहै छनि। रामायण मैयाके साँझके सुनायल जाइ छनि एहिठमा। ओकर गोष्ठी एकटा अलग बैसिकऽ होइ छै आओर श्रद्धालु लोक तीनू टाइम अबै छथि। भोरमे पूजा करऽ, दुपहरियोके एक बैच श्रृंगारक टाइममे एलै मैयाके प्रणाम करै लए। सन्ध्याकाल आरतीमे से बहुत संख्यक लोक रहै छथि। बहुत बहुत दूरसँ श्रद्धालुगण एहिठमा अबै छथि। जे मोनसँ अबै छथि मैया पूरा करै छथिन। हुनकर आदि पुजारी तालेवर गोसाई ग्राम बिकुपट्टीके छलखिन। ओ बड़ा सिद्धस्थ महात्मा छलखिन। जखन ओ देहावसान करऽ लगलखिन तऽ हमर प्रपितामह ओहि टाइममे श्री दामोदर ठाकुर हुनका गोसाईके उपाधि देल गेलनि। बादमे जे मैयाके भार हिनका दऽ देलखिन ओ दामोदर गोसाई आओर अपने ओ देहावसान कऽ गेलखिन। ताहि दिनसँ अखन तक हम 5म पीढ़ीमे छियनि मैयाके। सम्प्रत श्री जगत नारायण ठाकुर जे जीवित छथि लेकिन ओ बदलाइत छथि, स्थानमे नहि अबै छथिन। हम हुनकर ज्येष्ठ पुत्र मैयाके सेवामे 3 भाइ एहिठमा रहिकऽ हुनकर सेवा पूजामे संलग्न रहै छी। आओर जहिना हुनकर सेवा पूजा चलैत रहनि हँ अखन तक हमरा लोकनि श्रद्धापूर्वक करै छियनि। आओर बहुत बहुत दूरके लोकसभ अबै छथि। समय समयपर बड्ड भीड़ रहै छै। दुर्गा पूजामे बहुत भीड़ रहै छै। अपार आनो समयमे लोक सब बहुत बहुत दूर के एहिठमा आबि कऽ मैयाके सेवा पूजा करै छथि, अपन लाभ उठबै छथि। कोन कोन दिन ज्यादा भीड़ एतऽ देखल जाइ छै? रवि दिनके बेसी भीड़ रहै छै आओर दुर्गा पूजामे आश्विनमे फेर नवरात्र सब चलै छनि। चारू नवरात्रामे भीड़ रहै छै लेकिन सबसँ अधिक भीड़ दुर्गा पूजा आश्विनमे होइ छै मैया। कते कते दूरसँ लोक अबैत हेथिन एतऽ? बहुत दूर, कलकत्ता, बम्बई, दिल्ली, अहू सब लोक सब एहिठमा अबै छथि। जिनकर जेहन मनोकामना छनि पूर्ण होइ छनि ओ पूरा करैके लेल मैया लगमे सेहो अबै छथि। हिनकर प्रतिमा कतऽ छनि? हिनकर प्रतिमा एकटा हाबीडीके ब्राह्मण छलखिन, ओ मैयाके रोज नित्य प्रति पूजा करऽ अबै छलखिन। जहन ओ वृद्धावस्था प्राप्त केलखिन तऽ मैयाके कहलखिन, हे माता, हम आब अहाँके शरणमे नहि आबि सकब, हमरा नहि चलि होइए। मैया अपना प्रसन्नतासँ हुनका सङ्गे गेलखिन। ओ रातिके आबिकऽ मैयाके लऽ गेलखिन। मैया विचारेसँ गेलखिन। ओहि टाइममे हमर दामोदर ठाकुर हमर पितामह छलाह पुजारी, हुनका स्वप्न देलखिन जे लड़ाइ नहि करै लए, हम अपना मर्जीसँ गेलहुँ हँ, हमर एहि आसनेके जे केओ पूजा करत तकर से मनोरथ पूर्ण हेतै। अद्यावधि हुनकर आसनके पूजा एहिठाम चलि रहल छै। अपनेके नाम की भेल सर? हमर नाम भेल श्री अमरनाथ ठाकुर। धन्यवाद।